हम बेटी भास्कर भास्कर मैथिली मंचके तरफसँ एक बेर फेर अहाँ सबके बीच मुखातिब छी। एहिसँ पहिले कए बेर हम एहि बातके चर्चा केने रही जे हम अहाँ सबके बीचमे बेर बेर अबैत रहब आओर नाना प्रकारक जे छै से किछु संवाद, किछु बात, किछु कविता, किछु कवितांश, किछु उपन्यास, किछु नाटक, एहि सबके चर्चा केने रही। ओही क्रममे हम आइ अहाँ सबके बीचमे मुखातिब छी आओर एकर मुख्य उद्देश्य जे एहि कविता कोनो नहि कहिके बल्कि किछु अपन बात अहाँ सबके बीचमे रखऽ चाहै छी। बात ई जे हर कोइ आदमी ई चाहै छै जे अपन जे मातृभाषा छै ओहि मातृभाषाके समृद्ध आओर मजबूत करैके लेल हुनका दिलो दिमागमे किछु ने किछु चलैत रहै छै जे मतलब ओ ओहि भाषाके कनि कोन हिसाबसँ छै से अधिक मजबूत करै, अधिक समृद्ध करै। आओर ओहि क्रममे हमहूँ चिन्तित छी कि हम अपन चिन्तासँ कतेक बेर अहाँ सबके अवगत करा चुकल छी। आओर ओहि क्रममे आइ हम अहाँ सबके बीच किछु अपन उपन्यासक चर्चा करि रहल छी। उपन्यासपर अहाँ सबके बीच हम आइ अपन पहिल उपन्यास, जकर रचना 10 साल पहिले भऽ गेल छल, घरघुसरा, ओहि उपन्यासके आखिरकार लम्बा जदोजहदके बाद हम प्रकाशित करेलहुँ शेखर प्रकाशन पटनासँ। आओर ओकर प्रति जे छै से अहाँके शेखर प्रकाशनोमे उपलब्ध छै आओर प्रयास कऽ रहल छी जे हम आओर आओर जगह छै से जे साहित्यिक दोकान छै किताबके, चाहे हिन्दीके चाहे मैथिलीके, ओहिठाम तक ई पुस्तक हमर पहुँच जाय। आओर ई पहुँचबैके सबसँ बेसी प्रयास हमर एहि दुआरे छै से मैथिली उपन्यास हुए या हिन्दी उपन्यास हुए या अंग्रेजी उपन्यास हुए, सबके पाठक अपन एकटा वर्ग होइ छै। आओर मैथिली उपन्यास मिथिलाञ्चलके लोक मात्र पढ़ैए जिनका मैथिली अबै छै। ओना हिन्दी भाषी जे छै ओहो किछु ने किछु मैथिलीके पढ़ैए, बङ्गालियो किछु मैथिलीके पढ़ैए, लेकिन एहि पुस्तकके जब तक प्रसार प्रसार दूर तक नहि हेतै तब तक एकर प्रति जे छै से बिकतै नहि। बिकैके तात्पर्य की, ओना पहिले कहने जे लेखक जे होइ छै ओ स्वार्थ सुखाइ होइ छै, अपना सुखके लेल, अपना आत्माके सन्तुष्टिके लेल, अपना जे मन ओकर हठी मन होइ छै, हठी मनके मनबैके लेल हुनकर कलम चलि पड़ै छै आओर कलम चललाके बाद ओ एकटा कृतिके रूप छै से भए जाइ छै। ओहि क्रममे हम जे अपने सबके बीचमे जे उपन्यास के जकर चर्चा कऽ रहल छी, घरघुसरा, ई 10 साल पहिलेके लिखा गेल रहए आओर एक उपन्यासके छै से मात्र पाण्डुलिपिके रूपमे हम अलमारीमे सजाकऽ राखि देने रहियै। इएह सब आ पूर्ण विश्वास नहि रहए जे एहि पुस्तक हम कहियो एक दिन छपा लेबै, तथापि छै से मनके जे मलाल रहै, मलालके कमसँ कम छै से दूर करैके लेल हम एकरा लिखने रही। एहि क्रममे 2टा 3टा आओर उपन्यास लिखलहुँ, चूँकि 10 सालके अन्तर जे छै से बहुत लम्बा अन्तर भऽ जाइ छै। फेर बादमे ई सोचलियै जे मतलब यदि हम लिखते रहब आ लिखिके रखैत जेबै आ किछु दिनके बाद छै से ओ अगर दीवारके भेट चलि जेतै, दीमकके पेटमे चलि जेतै ओ पाण्डुलिपि, तऽ फेर लिखलासँ कोनो फायदा नहि, कोनो लाभ नहि। स्वाद सुखाइ तऽ होइ छै लेकिन प्रजनहिता ओहिसँ नहि होइ छै। ताहि दुआरे हम किछु जद्दोजहद मेहनत कऽ कऽ पैसाके कोनो ने कोनो भाँजसँ आवश्यक खर्चमे से किछु कटौती कऽ कऽ किछु पैसाके जमा केलहुँ आ जमा केलाके बादमे तकर बाद शेखर प्रकाशनसँ हम सम्पर्क केलियै। प्रकाशकके जे प्रोपराइटर छथि आओर सम्प्रति ओहो एकटा मैथिलीके नीक विद्वान आओर बहुत रास पुस्तक ओहो लिखने छथि, शरदिन्दु चौधरी, हुनकासँ जँ सम्पर्क भेल तऽ ओ कनि आश्चर्यचकित भऽ गेलै जे 10 साल तक अहाँ पुस्तकके रखने छलहुँ, आइ सम्पर्क करै लए एलहुँ। तऽ हम हुनकर अपन स्थिति बतेलियै जे आर्थिक रूपसँ हम बहुत कमजोर छी, बहुत गरीब परिवारसँ हम बिलोंग्स कऽ रहल छी, मन अछि जे मन मानै नहि छै, ताहि दुआरे जे छै से हम अहाँ सबके नजदीकमे एलहुँ आ एहिमे किछु अपनेसँ मदति चाहै छी। तऽ कहलखिन देखियौ मदतिके तऽ सवाल ही छै, ओहिमे तऽ हमरा मटेरियल लगै छै, मुद्रण कतहु करबऽ पड़ै छै, पेपरके दाम छै, कम्प्यूटरके दाम छै, वगैरह वगैरह सारा चीज होइ छै, कवरिंग होइ छै, पैकिंग पैकेजिंग सारा चीज होइ छै, तऽ सबठाम तऽ पैसे लऽ कऽ काम होइ छै। तब अहाँके लेल हम बेसीसँ बेसी ई करब जे जे एकर खर्चा हो जेतै तऽ हम छै से पार्ट वाइज अहाँसँ लेब, जाहि हिसाबसँ अहाँके भेट जायत ताहि हिसाबसँ पैसा अहाँके हम लैत जायब आ काम छै से हम करैत जेबै। खैर हमरा दुनू आदमीके सहमति बनल आओर हम हुनका पाण्डुलिपि सौंप देलियै। पाण्डुलिपि तैयार भेलै तऽ ओहिठाम सबसँ बेसी हमरा समस्याके सामना ई करऽ पड़ल जे देखलियै हम जे मतलब हुनकासँ जब चर्चा भेल तऽ चर्चाके क्रममे ओ बतेलखिन जे मैथिलीमे एखन तक मात्र 150 उपन्यास आयल हँ, जबकि हिन्दीमे हजारो छै आओर अंग्रेजीमे तऽ लाखो छै, अदर भाषामे छै से ओहोसँ बेसी छै, लेकिन मैथिलीमे मात्र 150 उपन्यास एखन तक एलै। आब अन्दाज करियौ जे मतलब एतेक बड़ा मिथिलाञ्चल, एतेक बड़ा मैथिलीके जाननिहार लोक, पढ़निहार लोक, आओर एकर बाद एखन तक मात्र 150 उपन्यास मैथिलीमे आयल, तऽ कनि थोड़े हृदयके कचोट लगल जे मतलब एकर कारण की छै। चर्चा क्रममे ओ बतेलथि जे देखियौ मैथिलीके प्रति आदमीके जिज्ञासा थोड़े कम भऽ गेल छै, आदमी चाहै नहि छै जे हम मैथिली किताब पढ़ी, मैथिलीके बुझी, अपन संस्कारके, अपन भाषाके, अपन जे ई एकटा भाषा अछि ताहि भाषाके लऽ कऽ हम कनि चिन्तित रही। ताहि बातके लोक बुझनिहार कम अछि। चौक चौराहापर छै से पान सीढ़ी बीड़ी सिगरेट चाय पी कऽ छै से 100-200 टाका रोज खर्चा कऽ देत, ताहिमे हुनका कोनो झिझक नहि छै, कोनो दिक्कत नहि छै। लेकिन 100-200 रुपैआके एकटा कोनो किताब खरीदके जे पढ़त, जाहिसँ किछु प्रेरणा भेटतै आओर ओहि लेखकके कमसँ कम एकटा उत्साह भेट जेतै जे हम जे लिखलहुँ से किताब हमर बिकलै। हमरो पासमे समस्या हुनका लग रखली, कहली ठीके बात छै। हम कहलियै जे देखियौ, ई अहाँके ई तऽ हमर 10 साल पहिलुका लिखलाहा ई रचना छी घरघुसरा, जकरा हम कॉन्टैक्ट अहाँके साथ कऽ रहल छी। एकर बादो हमरा 2टा 3टा उपन्यास आओर बीचमे हम लिख चुकल हँ। हर 2 सालमे एकटा उपन्यास तैयार भऽ जाइए हमरा। एकर बाद छै भट्ठीवालीके हमरा प्रकाशन करबैके अछि, तकर बाद एकटा भुतहा गाछी छै तकरा प्रकाशन करबैके अछि, तकर बाद खजुरबोनी एकटा लिख रहल छी तकरा प्रकाशन करबैके अछि। आओर चीजके साथे साथे उपन्यास लेखन जे छै से चलि रहल छै। आओर जे भी लेखक लिखै छै तऽ ओकरा ई होइ छै जे मतलब हमर किताब छै से प्रकाशित हुए, लोक पढ़ै, लोक तक हमर बात पहुँचै। आओर ओहूसँ बेसी बात जे हमर जे मैथिली भाषा अछि कनि समृद्ध होइ आओर मैथिली भाषाके मैथिली साहित्यके जे भण्डार हइ ओहि भण्डारमे अधिकसँ अधिक संख्यामे पुस्तक पहुँचि जाय। एहि क्रममे बात हुनकासँ भेल तऽ क्रममे हुनकासँ बात भेल आओर बातके क्रममे छै से फेर ओ कहलथि जे हमहूँ प्रयत्नशील छी जे पुस्तक अहाँ सबके छै से बिकायत, दूर दूर तक जाय। चूँकि पुस्तक यदि फेर खाली हेतै तऽ एहिसँ जे फेर पैसा वापसी हेतै, ओहि लऽ कऽ फेर दोसर उपन्यास छापि देब, फेर ओहिसँ जे हेतै तऽ तेसर छापि देब, फेर चारिम छापि देब, ताहि बीचमे आओर अहाँ लिखबै सेहो हम छपबैत चलब। तऽ क्रमशः एहि तरहके बात हेतै। तऽ अपने सबसँ हमरा कहैके मतलब सबसँ पहिल बात ई छै जे लेखकके पासमे सबसँ समस्या छै जे एक पुस्तकके छपबैमे 50,000 लाख टाका खर्चा आबि जाइ छै। तऽ एकटा उपन्यास यदि हम 50,000 टाका खर्चा कऽ कऽ एकटा उपन्यास यदि हम छपबा लै छी आओर फेर यदि ओ उपन्याससँ एकर पैसा जे लगल छै से वापसी यदि नहि अबै छै, फेर दोसर उपन्यास हम केना छपेबै? ई तऽ कठिनाइ छै। चूँकि आर्थिक दृष्टिकोणसँ जे लेखक होइ छै ओतेक मजबूत नहि होइ छै आओर जिनका पासमे मजबूती छै ने हुनका पासमे लेखकवला क्षमता नहि छै। सरस्वती आओर लक्ष्मीके वास एक जगह नहि होइ छै, प्रायः देखल गेल। तऽ ताहि दुआरे छै से बिरले एहन बात छै जाहिठाम सरस्वतिए छै आओर लक्ष्मी छै, तऽ ओ बिरले छै। तऽ ओहि क्रममे छै से हमर ई बात छल जे मतलब अहाँसभ जतेक जे हमर मित्र मण्डलीमे सँ छी जे हमरा हमर जे प्रयास अछि प्रयासके जे आदमी सपोर्ट करै छी, लाइक करै छी आओर प्रयासके जे आदमी प्रोत्साहित करै लए चाहै छी, तऽ हुनकासँ हमर बस एकटा हाथ जोड़िके विनती यए जे मतलब अहाँ जतय छी जतय छी, चाहे फुलपरासमे होइ, झंझारपुरमे होइ, अंधराठाढ़ीमे होइ, पटनामे होइ, लौकहामे होइ, मुजफ्फरपुरमे होइ, दरभंगामे होइ, जतय कतहु भी होइ, तऽ ओहिठाम अहाँ जाहिठामसँ गुजरै छियै ताहिठाम कतहु ने कतहु किताबके दोकान तऽ होइ छै, साहित्यिक किताबके दोकान होइ छै। तऽ ओहि साहित्यिक किताबके दोकानपर जा कऽ अहाँ हुनकासँ वांट करबै जे पुस्तक विक्रेता छी हुनकासँ कहबै जे हमरा एकटा घर घुसरा एक कॉपी उपन्यास मैथिली उपन्यास छै से एकटा हमरा खरीदबाक अछि। ओ कहता पहिले जे हमरा पासमे नहि अछि। दोसर दिन तगेदा करबै तऽ कहथिन जे नहि आयल हँ। आओर तेसर दिन तगेदा केलाके बाद भऽ सकै छै उपलब्ध अहाँके करबा दी। कोइ भी पुस्तक विक्रेता होइ छै चाहै छै जे हमर जे ग्राहक हुए ओ हमरासँ निराश भऽ कऽ नहि जाय। तऽ ताहि दुआरे अपने सबसँ आग्रह जे ओना हम कोशिश कऽ रहल छी जे जहाँ तक सम्भव होइ दोकान सबपर हम उपलब्ध करबा दियै जल्दी आओर ओहिमे लागल छी। किछु सूत्र बैसबो केलियै, किछु आदमीके एहिमे से लगबो केलियै, ओसभ आशान्वित केलथि जे हम प्रयास कऽ कऽ ओहिठाम रखबा दै छी। तऽ ओहि दुआरे अपने सबसँ जतेक आदमी छथिन हुनकासँ इएह आग्रह जे मतलब पहिल पुस्तक छपबैमे जे हमरा बहुत ज्यादा पैसा खर्चा भऽ गेलै आओर बातके कम करैके लेल फेर दोसर उपन्यास हमरा छपबैके छै आओर छपेबै तबे सम्भव हेतै जबकि उपन्यासके पैसा वापस फेर हमरा तक पहुँचेतै या कमसँ कम शेखर प्रकाशन तक पहुँच जेतै। ओहिठाम पहुँच जेतै तकर बादो हमरा कहि देता कि हँ एतेक पैसा अहाँके आबि गेल अछि, तऽ हम फेर अहाँके दोसर पुस्तक दोसर जे किताब अछि दोसर जे रचना अछि से हुनका पासमे दऽ देबै। आओर चीज लिख रहल छी, आओर चीज जेतै एहि बीचमे छै से आओर बात छै से होइते रहतै। तऽ अपने सबसँ आग्रह निवेदन हाथ जोड़िके इएह जे मतलब अहाँ जतऽ कतहु भी छी कमसँ कम हमरा नामपर कनि मदद अहाँसब कऽ दिअ। आओर मदद ई कहै लए कहै छी जे मतलब हमर जे उपन्यास अछि पहिल उपन्यास घर घुसरा मैथिली उपन्यास, ओहि उपन्यासके अहाँ जतऽ कतहु छी ओहिठामसँ अहाँ वांट करबै, अहाँ डिमांड देबै। आओर यदि हुनकासँ यदि मानि लिअ किछु पैसा जमा करबै हुनका लग 50-25 टाका कहबै हमरा मँगा दिअ तऽ आओर बेटर रहतै। चूँकि दोकानदार जे पुस्तक विक्रेता हेतै हुनका विश्वास भऽ जेतै जे मतलब ई पुस्तक खरीदबे टा करता, तऽ बढ़िआँ बात रहतै। आओर एहि हिसाबसँ यदि मानि लिअ 6 महीना साल भरिमे यदि मानि लिअ हमर ई जे जे पैसा पुस्तकके प्रकाशनमे लगल हँ ई पुस्तक बिक जेतै आ पैसा यदि फेर हमरा पासमे वापस जेतै तऽ फेर अहाँके साथ हम एकदम ई वादा करै छी जे हमर फेर अगिला उपन्यास भाटी बाड़ी जे छै ओ अहाँ सबके बीचमे फेर प्रकाशन भऽ कऽ आबि जेतै। आओर एहि क्रममे ई श्रेणी जे छै क्रमशः चलैत रहतै। तऽ एहि बातके लेल आन आन दिन हमर जे छै से मैथिली समसामयिक कविता अहाँसभ सुनिते छलहुँ, वीडियो देखिते छलहुँ। आओर एहि वीडियोके माध्यमसँ हम अहाँ सबके ई निवेदन करऽ चाहै छी जे हमर जे पहिल जे उपन्यास अछि घर घुसरा ओ प्रकाशित भऽ गेल अछि शेखर प्रकाशन पटनासँ। आओर जे जाहिठाम छी ओ अपनाके नजदीकी दोकानदारके पुस्तक विक्रेतासँ एहि बातके डिमांड एहि बातके हुनकासँ आग्रह कनि करबै। तऽ ओ अपना दोकानपर दू चारि प्रतिके ओ मँगबैत जेता आ दू चारि प्रतिके अगर मँगबैत जेथिन तऽ ओहिठामसँ बिकबे करतै। चूँकि आदमीके जानकारी भऽ जेतै जे एहिठाम छै आ बहुतो आदमी पुस्तकके उल्टे पुल्टे क्रममे हाथमे लै छै आ पसन्द भऽ जेतै, ओ खरीद लै छै। तऽ एहि क्रममे छै से ओ पुस्तक जे छै से अहाँके निकलतै जेतै आओर पुनः पैसा जे छै से वापस एतै। ओकर बाद अगिला उपन्यास छै से फेर अहाँके आबि जेतै हम छपबा लए फेर। आओर लेखन हमर क्रमसँ चलि रहल हए, लिख रहल छी आओर आशा करै छी जे अहाँसभ कमसँ कम मिथिलाञ्चलके जतेक जे आदमी छै, मिथिलाञ्चलके जतेक जे आदमीके मतलब सभ जातिक आदमी, चूँकि किछु आदमी किछु पहिले एखनियो किछु जे संकीर्ण विचारधाराके आदमी अछि, रूढ़िवादिता अछि, हुनका ई होइ छै जे मैथिली माने मात्र मात्र ब्राह्मण। एहन बात नहि छै। मैथिली मतलब एकरा भाषा भेल मिथिलाञ्चलके भाषा। ओहि मिथिलाञ्चलमे जतेक भी जातिके लोक छै, सभके अपन भाषा छै मैथिली। चूँकि ओहिमे बाँटल नहि छै जे ई भाषा फल्लाँके छै, ई भाषा चिल्लाँके छै, से बात नहि छै। सभक भाषा मैथिली छै। चूँकि हम जन्मसँ माताके मायके कोरासँ हम सीखै छी मैथिली बजनाइ आओर अन्तोगत्वा तक सब दिन ई भाषाके प्रयोग हम करैत रहै छी। भले हम इंजीनियर भऽ जायब, डॉक्टर भऽ जायब, अफसर भऽ जायब, विदेश चलि जायब, ओ दोसर बात छै, लेकिन तैयो किछु ने किछु एहन आदमी छै से हित परिचित भेट जाइए जिनका साथ हमरा सबके जे छै से मैथिलीमे बात करै छी। आओर मैथिलीमे जब बात कऽ लै छी तऽ कमसँ कम ई अन्दरसँ ई हमरा खुशी भेट जाइए जे हमर जे मातृभाषा जकरा हम छै से लोरी सुनैत मायके मुखसँ कोरामे सीखने रही, ओ छै से एखनो तक हमरा धरोहरके रूपमे हम अपना हृदयमे सहेजके रखने छी। आओर ओकरा हम जरा कदा निकालिके ओकरा छै से हम कमसँ कम सम्पादनके रूपमे एकर किछु ने किछु प्रयोग, किछु ने किछु प्रयुक्ति हमरा सब कऽ लै छी। तऽ ताहि दुआरे इएह हमर आग्रह रहत अपने सबसँ आओर आशा करै छी जे अहाँ सब एहि बातके कनि ध्यानसँ सुनलियै आओर सुनलाके बाद कनि एहिपर विचारो करबै आ विचार कयलाके बादमे जाके कनि हमरा मदद करब अहाँ सब तऽ बहुत बढ़िआँ बात रहतै। एहि शब्दक साथ हम अहाँ सबसँ विदा लै चाहै छी। जय मैथिली, जय मिथिला, जय मिथिला।